दूध तोरी के एहि जमाना में की होइया कनिया के आ साउस के झगड़ा कुनूस तऽ रहै छल पहिलका जमाना में। अखन जमाना में तऽ इएह रहल कि ने, कहलक कि माँ जी माँ जी मैं थोड़ा जाता हूँ, मतलब एक आदमी का बर्थडे है उसमें मुझे जाना है, आप वहाँ पे रोटी बना के रख दिया हूँ, आप खा लीजिएगा। तो बुढ़िया बेचारा कहलक ठीके छै खा लेबै। आ पहिला जमाना में साउस के आ पुतहु के बड़ आदर संस्कार, नहीं पूछू बड़ जोर आदर संस्कार। पहिला जमाना में की होइ छलैया, होइ छलैया ई कि जब ये बुझते जे साउस जे पुतहु आब आबऽ वाला है जाते पिता ले, तऽ पहिले तऽ पढ़नाइ शुरू कऽ देलक। गे माय गे माय, हे कनिया, हे कनिया, हे पूरा डाँर हाथ दुखाइ छ हे। तऽ कनिया बेचारा आयल तेल तेल लऽ कऽ आयल आ गेल माई लग। माजी, माजी छथिन, सुति रहलखिन। हे माजी, सुति रहलखिन माजी, सुति रहलखिन। जाय दूर जो, हमरा कोनो नींद होइया, बाप रे बाप, देखै ने पूरा तऽ शरीर तऽ दर्द से तेना होइया से कोनो नींद होइया। एक तऽ शरदुआ के ई मच्छर भरि राति तेना करै है से एक रति चैन से नहि सुतऽ दैया। हौ बा, हौ बा, हौ बा, हौ बा, हौ बा। बौआ, बड़ जोर टंगड़ी दुखाय हो, कनि टंगड़ी दबा दे। तब बेचारा पुतोह पहिलका जमाना में बड़ शुद्ध रहै छलै तऽ टंगड़ी दबाबऽ लागल। तब कनि काल टंगड़ी दबा देलकै पुतोह, तऽ बुढ़िया के तऽ पूरा शरीर जताबऽ के है पुतोह से। तऽ आब ओकर बहाना सुने, हे कनिया जेहने करबऽ तेहने पेबऽ, भगवान तोरो कोख में 3 गो धिया पुता देने छ। अब आहो बा, पूरा जान दिखा। आब देखियौ घुट्ठी साहब जांघ पर चलि एलै। तब बुढ़िया कहै, बुढ़िया अरे बौआ जे ओतऽसँ कुछ चिट्ठी पत्री नहि भेजलकऽ गा, तऽ ई नहि बुझतथिन एकर बौआ बेटा जे भेजतै तऽ ई नहि बुझतथिन कि चिट्ठी पत्री भेजलकै कि नहि। गै दुर्जो, जे आइ काल्हि के कनिया के कोन विस्तार, कोन बाटे चिट्ठी आबै है कोन बाटे पत्री, कोनो हमरा थोड़ी पता है। औ बा, औ बा, गै, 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 पिठियो दुखाय लागल गै, कनि पिठियो दबा। तऽ बुढ़िया की केलक, धीरे धीरे पिट्ठी पर चलि आयल। तऽ अहाँ तऽ बुझबे करै हियै, देखियौ ओतऽसँ पिट्ठी पर चलि एलै, ओकरा पूरा शरीर जताबऽ के है, आ पिट्ठी पर चलि आयल। धीरे धीरे होइत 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 जतै है, जतै है, बेचारा सुतै है, सुतै है, सुतै है। गै, गै, बौआ, गै, बौआ, गै, गै, बौआ, गै, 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 कनि ई छ, ई कथी कहै एकरा यौ? पोखरा। ओ पोखरो कनि दबा दे, पोखरो दबा दे। तऽ की केलक, तऽ ओ पोखरा दबाबऽ लागल। पोखरा दबैबते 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 बेचारा बुढ़िया की हाल सुति रहल। तऽ पुतोहु कहै, माँ जी, माँ जी छथिन, ए माँ जी, माँ जी छथिन, सुति रहलखिन। माँ जी कहलियनि यऽ जे घुट्ठी दबाबऽ तऽ घुट्ठियो दबा देलियनि, छबा दबाबऽ तऽ छबो दबा देलियनि, पिट्ठी दबाबऽ तऽ पिट्ठियो दबा देलियनि। आब माँ जी आब ओतबो पर जे मोन नहि खुश होइया तहन तऽ गर्दने बचल यऽ।